गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी और रिंकी के तरफ से सब गोटा के हैप्पी नवरात्रि और अपन मैथिल अपन पहचान और हम बेटी से छी मिथिलाक शान। तो चलू आइ हम नवरात्रा चले तो हम सब अखन नवरात्रा स्पेशल रेसिपी अहाँ सबके संगे शेयर करब। आइ हम बनेलहुँ हँ नवरात्रा स्पेशल रेसिपी ई खड़ा हरा मूँग, खड़ा जे साबुत हरा मूँग होइए ने ओकर तड़का। तो चलू हम सारा रेसिपी अहाँ सबके संगे अखन जे जे अइ नवरात्रा स्पेशल रेसिपी अहाँ संगे हम शेयर करब। ई एकदम सिंधा नमक पर बिना लहसुन प्याज के बनेलहुँ हँ, बहुत ही स्वदगर बहुत ही स्वादिष्ट। तो अहाँ हमर वीडियो के शुरू से लास्ट तक देखियौ आ अहाँ सबके अगर हमर कोनो रेसिपी नीक लागैए तऽ अहाँ अपन फ्रेंड्स रिलेशंस के संगे जरूर शेयर करू और अहाँ सबके नीक लगैए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करू। तऽ चलू हम बताबै छी ई साबुत हरा मूँग के हम तड़का केना बनेलहुँ हेँ बिना लहसुन प्याज के। चलू बताबै छी। सबसे पहिले हम की केलियै, साबुत मूँग के खड़ा मूँग कहियो हरा वाला जो होइए साबुत खड़ा हरा मूँग, ओकरा हम 7 से 8 घंटा पानिमे भींगल लेल डालि देने रहियै और ई फूलि कऽ रेडी भऽ गेल अछि। एकरा धो कऽ साफ कऽ कऽ रेडी कऽ लेने छी। इम्हर की केलियै, गैस ऑन कऽ कऽ गैस पर कूकर गर्म होय चढ़ा देने छियै। कूकर गर्म भऽ गेल अछि, एहिमे हम की करबै, 2 से 3 चम्मच घी डालबै। ई तड़काके हम की करबै, घीमे बनेबै, बहुत ही टेस्टी बनत। तऽ देखू हम 2 से 3 चम्मच के करीब एहिमे घी डालि देलहुँ हँ और घी डालऽके बाद हम एहिमे की करबै, आब तड़का लगबै। घी गर्म भऽ गेल, घी देखू घी हमर गर्म भऽ गेल। एहिमे आब हम तड़का लगबै। तड़कामे हम कनि जीरा डालबै और 2-3 टा सूखल लाल मिर्ची डालबै और 1 पिंच के करीब में हींग डालबै और ये तीनों के बढ़िया जगह से भून लेबै। और जब तक कि तड़का भुना रहल छी में हम की केलिए, 1टा बड़का टमाटर, 2 इंच के करीब में अदरक और 2टा हरी मिर्च, एकरा हम पेस्ट बना के रेडी कऽ लेने हैं। तड़का हमर भुना गेल अछि, एहि पेस्ट के हम एहिमे डालि देबै। एकरा बढ़िया जकाँ से भूनि रहल छी। जे मसाला लागल रहे ओकर पानि धो कऽ डालि देलहुँ हेँ एहिमे। और अभी एहिमे की करबै, हम ड्राई मसाला मिलेबै। ड्राई मसालामे कनि हल्दी पाउडर डालबै, हम कनि धनिया पाउडर डालबै, कनि काश्मीरी लाल मिर्ची पाउडर डालबै, कनि जीरा पाउडर डालबै, कनि गरम मसाला पाउडर डालबै और स्वाद अनुसार नमक डालबै। हम अखन सिंधा नमक के यूज घर में कऽ रहल छी सब गोटा के लेल। तऽ बच्चा सब जे खाइए तऽ सिंधा नमक ही घर में अखन बनि रहल अइ, बिना लहसुन प्याज के एकदम सात्विक भोजन बनि रहल अइ। तऽ ई सब डालला के बाद हम की करब, एकदम एकरा खूब बढ़िया से भूनब। तो देखू कते बढ़िया भुना रहल अइ मसाला, मसाला के ऊपर से घी ऊपर आबऽ लागल। देखू आब हम एहिमे की करबै, देखू एकदम घी ऊपर आबऽ लागल, मसाला एकदम भुना गेल अछि। एहिमे जे मूँग फुलेने रहियै खड़ा वाला, ओ धो कऽ जे रेडी अइ ओकरा हम डालि देबै। देखू कते बढ़िया मसाला भुना गेल अछि। मूँगके हम डालि दै छियै एहिमे। अहाँ सब एक बेर ई तड़का खड़ा मूँगके बनैयौ, बहुत ही टेस्टी लागत। ई तरीकासँ बनैयौ, फटाफट कूकरमे बनियो जायत। आ ई सब डालऽ मूँगके डालऽके बाद हम एकरा 5 से 7 मिनट तक खूब भुनबै। ई भुनैत भुनैत एकर कलर एकदम चेंज भऽ जायत। तऽ देखू कते बढ़िआँ एकर कलर चेंज भऽ गेल अछि। देखू कते बढ़िआँ भुना गेल अछि। एहिमे हम की करबै, अब मलाई डालबै। ई हमर अब घरके मलाई अइ, देखू फेट कऽ हम डालि रहल छी। अहाँके पास अगर अमूल क्रीम अइ तऽ अहाँ अमूल क्रीमके भी यूज कऽ सकै छी। हमरा पास नहि छलए तऽ हम घरवला मलाई ही डाललहुँ हेँ। आओर एकरा डाललाके बाद मलाई हम एकरा बढ़िआँ जकाँसँ भूनि लेबै। तऽ देखू कते बढ़िआँ ई भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, पानि डालबै। पानि अहाँ अपन अनुसार डालब, कियाकि देखू एकरा हम ज्यादा प्रेशर नहि लगेबै, ताहि दुआरे हम अन्दाजेसँ पानि डालबै आओर अहाँके जतेक पतला राखऽके अइ तड़का ओतबे पतला अहाँ राखब सीटी प्रेशर लगेलाके बाद। तऽ एकरा हम की करबै, मात्र 2 सीटी एहिमे लगेबै, कियाकि गलि जायत ज्यादा सीटी लगायब तऽ। अहाँके ज्यादा दिनवला खड़ा मूँग अइ तऽ अहाँ 2 3 3 4 सीटी भी लगा सकै छी। तऽ हमर ज्यादा दिनवला नहि छलै, तऽ ताहि दुआरे हम 2 सीटी एहिमे लगेबै। आब ढक्कन लगा दै छियै आओर ओकर बाद हम अहाँके एकरा सीटी लगलके बाद रेडी भऽ कऽ डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई खड़ा मूँगके दालिके तड़का बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँसभ ई नवरात्रामे रोटी, चपाती, चावल कोनो चीजके सङ्गे अहाँ खाउ, बहुत ही टेस्टी लागत। आओर अहाँ सबके नीक लागैए तऽ एकटा कमेंट जरूर हमरा कऽ दिअ। धन्यवाद।